टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सभके पापसँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबलसँ अपन जीवनसँ जुड़ल बातके अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवनके लेल परमेश्वरके इच्छाके की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन साधु पौलो द्वारा रचित गलातियों के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। अब हमरा सब गलातियों के पोथी के दोसर मुख्य विभाजनक लग आबि गेलहुँ हेँ। हमरा सब देखलहुँ जे प्रभु यीशु मसीह सुसमाचार सोझा सोझी साधु पौलो के दऽ देलनि। की ई वएह सुसमाचार छल जाहि सुसमाचारक लेल प्रभुक मुखसँ हमरा लोकनि सुनने रहथि बा ओहि कालक लोक सुनने रहथि? हमरा सब सुसमाचारक समानताक देखब आ साधु पौलक यरूशलेमक अनुभव आ तकरा बाद हमरा सब देखब जे सुसमाचारक अभिव्यक्तिक विधा आ तकरा बाद हमरा सब पायब जे यरूशलेमक कलीसिया हुनका द्वारा बतायल गेल सुसमाचारक ऊपर विश्वास करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पौलक प्रभु यीशु मसीह अपना तरहसँ नीक रीतिसँ इस्तेमाल कऽ रहल छथि। दोसर प्रेरितक संगे साधु पौलक अनुभव। अब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दोसर प्रेरितक संगे साधु पौलक के अनुभव। कतऽ? तऽ जेरूशलेम में। 14 बरखक बाद हम बरनबासक संगे पुनः जेरूशलेम गेलहुँ हेँ। साधु पौल कहैत छथि कि 14 बरखक बाद हम बरनबासक संगे पुनः जेरूशलेम गेलहुँ हेँ आ हम अपना संगे तिमुथीके सेहो लऽ गेल छलहुँ हेँ। गलातियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 1 पद एहि तरहसँ बखान करैत अछि। ई साधु पौलक बड पक्का आ गुरुत्वक ऊपर आधारित निर्णय छल जे ओ अपना संगे तिमुथीके लऽ गेलाह। तिमुथुस एकटा जवान वक्ता छलाह आ हुनका समान ओहि कालमे बड कम लोग बकैवला अर्थात बाजैवला लोक रहैत। ई हम विश्वास करैत छी जे यरूशलेममे प्रथम प्रचारकक सभा छल, जाहि बातक हमरा सब प्रेरितक पोथी तकर 15 अध्यायमे देखैत छी। मुदा प्रश्न उठि रहल अछि जे लोक सब प्रभुक अनुग्रहक कारणे बचावल गेल छलाह, ओ सब ओतऽ रहैत कि नहि? बा केओ सब ओ जतऽ ओतऽ रहैक, ओ सब ओतऽ छलाह कि नहि? बा केओ जे ओतऽ छलाह ओ मूसाक व्यवस्थाक अधीन भऽ कऽ आयल छलाह? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दू तरहक बात आ तकर प्रभाव ओहिठाम पड़ैत अछि। पौलुसक संगे जवान तीतुस सेहो छलाह। तीतुस परिस्थितिसँ जकड़ल लोक नहि रहथि बा हुनक जबरदस्ती ओहि तरहक कोनो बात हुनका मोनमे नहि आयल रहनि। अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे बड्ड महत्वपूर्ण सवाल बनि कऽ उभरि कऽ हमरा लोकक सन्मुखमे आबैत अछि, अहूँके सन्मुखमे बहुत बेर आयल होइत कि हमरा सब कोना कऽ अपनाके प्रभुके दऽ सकैत छी। अहाँ देखियौक, यहूदी सब यरूशलेममे कलीसियाक विषयमे की बाजैत रहथि, जे यरूशलेमक हमरा सब जे ओतऽके कलीसिया छलै कोइ कालमे, अर्थात साधु पौलके कालमे लोक यीशु मसीहके अधीनता भऽ कऽ, अर्थात हुनक अधीन भऽ कऽ एहि सभाके घोषित कऽ कऽ व्यवस्थाक अधीनमे आबि कऽ एहि बातक चाहैत रहथि। ओतऽ यरूशलेममे जतेक लोक छथि वा जतेक लोक रहथि, अर्थात ओतऽक लोक कलीसियाक लोक सभक यहूदी छलाह आ ओहिमे सँ बहुत लोक एखनो यरूशलेमक कलीसियाक बाद मन्दिर आराधनाक लेल जाइत रहथिन। अर्थात ओहि कलीसियामे जतेक लोक आबैत छलाह एखनो धरि, अर्थात हम ओहि कालक बात कऽ रहल छी जाहि कालमे ओतऽ साधु पॉल गेल रहथि, ओहू कालमे लोकसभ एखनो आराधनाक लेल मन्दिरमे जाइत रहथि, एहिठाम कलीसियाक आराधनाक बाद। जहन कि ओहि कालक मसीह सेवाक स्थान होयबाक चाही, पौलुस आओर बरनबास ओतऽ आयल रहथि एहि बातक जानबाक लेल जे व्यवस्था आ अनुग्रहक लेल कोनो शब्दक प्रयोग कयल गेल जाइक। हमर गेनाइ ईश्वरीय प्रकाशनक मुताबिक छल। साधु पॉल कहैत छथि कि हमर ओतऽ गेनाइ ईश्वरीय प्रकाशनक मुताबिक छल। जाहि सुसमाचारक हम दोसर लोकक बीचमे प्रचार करैत छी तकरा हुनका बतेलहुँ हेँ, मुदा एकान्तमे हुनके मात्र जे हुनका पूछैत रहथि वा तकरा बुझैत रहथि, जाहिमे सँ नहि भऽ जाइक जे हम एहि कालक वा अगिला दौड़क धूप अनेरेक ठहरिऐक। एहि बातक अहाँ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ गलतियोक पोथी तकर 2 अध्याय आर तकर दोसर पदमे। अर्थात एहि बातक सत्यापन अहूँ कऽ सकलहुँ हेँ ओतऽ पढ़ि कऽ। पौलुस एहि बातक मानैत छथि जे जँ ओ दोसर प्रकारक सुसमाचारक प्रचार करैत छथि तऽ बड्ड गड़बड़ी कऽ रहल छथि। किएक तऽ जँ दोसर प्रकारक जकाँ अहूँ प्रचार कऽ रहल छी, अर्थात दोसर प्रकारसँ जँ अहूँ प्रचार कऽ रहल छी जेना आर दोसर प्रचारक सब करैत छथि तऽ नीक बात नहि भेल। एहि बातक साधु पॉल ओतुक्का अपन लोकक कहैत छथि जे हुनका संगे रहथि। अर्थात प्रेरितक जकाँ जँ नहि अछि तऽ पौलुस एहि बातक मानैत जे ओ गलत छथि। ओ कहैत छथिन, तहन हमर दौड़ व्यर्थ अछि, तऽ हम सत्यमे लोकक गलत शिक्षा दऽ रहल छी। तैँ ओ यरूशलेम जा कऽ सुसमाचारक दोसर प्रेरितसँ बताबैत छथि। अर्थात साधु पॉल अपन अनुभवके दोसर सुसमाचारक जे ओतऽ प्रचारक छलाह, कतऽ तऽ जेरूशलेममे, ओतऽ जा कऽ ओ हुनकासँ अपन बातक बताबैत छथि कि देखियौ जे बात हम कऽ रहल छी ओ उचित अछि कि नहि, ई सही थिक कि नहि। तहन ओ सब हुनक बातक सत्यापित कऽ दैत छथि कि हँ, अहाँ जे किछु कऽ रहलहुँ हेँ ओ उचित अछि। अर्थात यैह सत्य रूपे सुसमाचार अछि जाहि सुसमाचारक प्रचार अहाँ लोकसँ कऽ रहल छी। तहन हमर भाइ बहिन, अहूठाम सिद्ध भऽ जाइछ कि प्रभु यीशु मसीहक दिससँ सोझा-सोझी साधु पौलक सुसमाचार भेटल रहनि वा जे हुनका इच्छा रहनि प्रभु यीशु मसीहके, वएह इच्छा हुनका जिनगीमे पूर्ण होइत रहनि। तीतुस सेहो हमरा संगे छलाह जे यूनानी छथि, खतना करबाक लेल विवश नहि कयल गेलाह। मुदा विवादक ई प्रश्न अछि, ओहि झूठा भाइक कारणे उठल जे चोरी सँ कलीसिया मे घुसि गेल छलाह, जाहि सँ ओहि स्वतन्त्रताक जे मसीह यीशु मे हमरा मिलल अछि, ओ भेद कऽ हमरा सँ लऽ कऽ हमरा गुलामीक दिस लऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकैत छी 3 आ 4 पदमे। तहन अहाँ आउ हमरा संगे, अहूँ देखियौक 3 पदके आ 4 पदके। तीतुस सेहो हमरा संगे छलाह जे यूनानी छथि। खतना करबाक लेल हुनका विवश नहि कयल गेलनि। मुदा विवादक ई प्रश्न ओ झूठा भाइक कारणे उठल छल जे चोरीसँ कलीसियामे घुसि कऽ बैसल छलाह, जाहिसँ ओहि स्वतन्त्रताक जे मसीह यीशुमे हमरा मिलल अछि, भेद लऽ कऽ हमरा गुलाम बनाबैके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि कलीसियोके मध्यमे बहुत बेर एहन लोक घुसि आबैत छथि जिनका प्रभुसँ कोनो मतलब नहि रहैत छनि, मुदा अहाँके भेद लेबाक लेल साधु पॉल अपन अनुभवके हुनका सभक अर्थात गलतियोक लोकक बता रहल छथि, हुनक ओतऽके विश्वासीके बता रहल छथि। जतऽ पौलुस सुसमाचारक प्रचार करैत छलाह, ओहि कलीसियामे किछु लोक लुका कऽ घुसि गेल रहैक। बात बड नीक रहैक। अर्थात जँ अहाँ एहि विचारसँ घुसल छी लुका कऽ हम प्रभुक सुसमाचार सुनब आ स्वयंके जिनगीके बदलब तऽ बड उचित गप अछि। आओर जँ अहाँके घुसपैठ कोनो एहि बातक लेल अछि कि हम हुनक हानि कऽ देबनि वा हुनका हानि पहुँचा देबनि, तऽ ई गप उचित नहि भेल। यैह सलाह ओ दऽ रहल छथि ओतुक लोकके कि अहाँ सब जाहि मसीहके सुसमाचारक सुनलहुँ हेँ तकरासँ एको रत्ती एम्हर ओम्हर नहि डगमगायब। अर्थात अहाँ सब कहियो एम्हर ओम्हर नहि डगमग करब, किएक तऽ यैह सुसमाचार अहाँ सुनलहुँ हेँ वएह सत्यके सुसमाचार थिक। ओ सब देखलाह जे जवान प्रचारक तीतुस एक यूनानी छलाह आ साधु पॉल हुनका खतना करबाक लेल नहि जोर देलनि। तेँ यरूशलेमक कलीसिया मे की होइत अछि कि हुनक विचार रहनि ओ हुनका सभक संगे जबरदस्ती नहि करतथि जे ओ सब खतना कराबैक। ओ झूठा भाय सभक बातक सेहो नहि मानलखिन। आ जँ हुनका सभक लग ई बात रहतियैक तऽ ओ सभके कहतियनि कि अहूँ सब खतना करा लिअ, किएक तऽ ओहि कालमे एहि व्यवस्थाके ई बड कठिन नियम रहैक आर एहि नियमके सबके पालन करबाक रहनि। मुदा एहि बातक लेल साधु पॉल केकरो जोर जबरदस्ती नहि करैत छथि। अहाँक जँ स्मरण होइत कि जहन हमरा सब पहिल कुरन्थियोक पोथीक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ तऽ ओहि कालमे साधु पॉल एहि बातक बतौने रहथि कि खाय पियैसँ वा पहिरै ओढ़ैसँ प्रभुक कोनो मतलब ओतेक नहि छनि वा कोनो मतलब नहि छनि, मुदा हुनका मतलब छनि अहाँक हृदय, अहाँक पवित्रता आर प्रभुक अधीनता अहाँक मोनमे कतेक अछि। हुनका अधीनमे गेनाइ हमरा सभक एक पलक लेल स्वीकार नहि कयलहुँ हेँ, जाहिसँ सुसमाचारक सत्य अहाँमे बनल रहैक। गलतियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 5 पदमे एहि बातक अभिव्यक्ति मिलैत अछि। हुनका अधीनमे गेनाइ हमरा सभक पलक लेल स्वीकार नहि छल, जाहिसँ सुसमाचारक सत्य अहाँमे बनल रहैक। पौलुस अपन सामनाक अर्थात अपन सामनाक लोकक एहि बातक लेल तैयार कऽ रहल छलाह कि अहाँ सब झूठा भाय के चक्कर में नहि रहू, किएक तो अहाँके तमसा देत और अहाँके एम्हर ओम्हर कऽ देत। अहाँ बुझैत छी कि ओहू कालमे एहि तरहक विभेद अर्थात कनेक जाति विभेद ओतो रहैक, मुदा जहन केओ प्रभु यीशु मसीहमे आबि गेलाह तऽ ई विभेद खत्म भऽ जाइछ। कलीसियाक लोग साथ बनल रहतेक तऽ प्रभु यीशु मसीह के प्रकाशन कलीसियाक ऊपर झकझक करैत रहतेक, चमकैत रहतेक, एहिमे कोनो संदेह नहि थिक। कतना करौलासँ वा नहि करौलासँ कोनो फरक नहि पड़ैत अछि। पौलुस कहैत छथि कि तीतुस सेहो खतना नहि भेल रहनि। ओ कहैत छथि जे ओ एतबे नीक विश्वासी छथि जतेक नीक आर दोसर विश्वासी लग छथि। पौलुस स्पष्ट कऽ रहल छथि कि जेना लोक अर्थात जेना आम लोक विश्वासी छथि, आर लोक विश्वासी छथि, ओही तरहक विश्वासी तीतुस सेहो थिकाह, तहन हुनका एहि विधानक मानलासँ कोनो खास जरूरत वा कोनो खास फायदा नहि हेतैक। कारणे ओ बचावल गेल छलाह अपन विश्वासक कारणे। मूसाक व्यवस्थाक अधीनमे ई बात करबाक रहनि, मुदा मसीहके विश्वासमे अयलाके बाद विश्वास सर्वोपरि भऽ जाइछ, अर्थात उद्धार विश्वासक एकटा महान आधार स्तंभ थिक। प्रभुक अनुग्रह तकर अनुसरण अहाँ विश्वासक आधार पर कऽ सकलहुँ हेँ, यैह मसीह विश्वासक आधार स्तंभ थिक। एहि बातक साधु पॉल ओहिठाम गलतियोक विश्वासीके बता रहल छथि। ई बड मुख्य बात छल जे बड पैघ निर्णय छल जाहि बातक लेल साधु पॉल ओहिठाम उठल छलाह आ तकरा बाद ओ सब प्रतिष्ठित आ ओतऽसँ बुझल जाइत रहैत, किएक तऽ ओ कहियो एम्हर ओम्हर करऽवला लोक नहि छलाह। हुनकासँ हमरा कोनो काज नहि छल। परमेश्वर केकरोसँ पक्षपात नहि करैत छथि, हुनकेसँ हमरा किछु प्राप्त नहि भेल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पद 6 मे साधु पॉल एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि कि परमेश्वर केकरो संगे पक्षपात नहि करैत छथि। हुनकासँ हमरा किछु प्राप्त नहि भेल, कारण कि परमेश्वर केकरोसँ किछु पक्षपात नहि करैत छथिन। पौलुस कहैत छथि कि जे ओ प्रेरितक संगे बैसल छलाह, जाहिमे बरनबास आर तीतुस छलाह आर सुसमाचारक प्रचार कयलथि। ओ सब बजलाह, भाय पौलुस, हम तऽ एहि बातक रिपोर्ट दऽ देब, किएक तऽ हम देखलहुँ हेँ जे अहाँ केकरो ई नहि कहलियै जे अहाँ खतना किएक नहि करौलहुँ। तहन हमरा लोकनि देखैत छी कि पौलुस कहैत छथि कि जे केओ अब प्रभुक विश्वासमे आबि गेल छथि हुनका कोनो विधि विधानक मानबाक जरूरत नहि छनि, अर्थात विश्वास उद्धारक के आधार स्तंभ थिक। यह बात आजुक दिन हमरो सब सीख रहलहुँ हेँ। ई सब प्रेरितक बता कऽ साधु पॉल स्वयंके संतुष्ट कऽ रहल छथि कि जाहि सुसमाचारक प्रचार हुनका भेटल छनि वा जे सुसमाचार करबाक काज हुनका भेटल छनि ओ नीक सुसमाचार वा सही सुसमाचार लोकके दऽ रहल छथि कि नहि। इएह नीक समाचार अछि, किएक तऽ हमरा सब जँ एहि नीक समाचारक ऊपर, समादक ऊपर विश्वास करबैक तऽ प्रभुमे हमरा सब बनल रहबैक। ओ सब केओ एके सुसमाचारक प्रचार करैत छथि। ई बात बड नीक छल वा बड अद्भुत सेहो छल, मुदा एहिके बादो ओ देखताह जे जेना खतना कयलाक बादो सुसमाचारक काज पत्रसक सौंपल गेल छलैक, ओही तरह खतना रहित लोकक सेहो सुसमाचारक प्रचार आ तकर भार सौंपल गेलनि। अर्थात एहि बातक एहिठाम सत्यापन अहाँ पद 7 मे कऽ सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। 2 अध्याय के 7 पद। आब एहि बातक बुझबाक जे पत्रसक सुसमाचार वा पौलुसक सुसमाचार नहि छल, ई आदमी सब पूर्णता मे समझौता केने रहथि, अर्थात समानता मे समझौता केने रहथि। अर्थात हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि कि जे सुसमाचार हमरा भेटल अछि ई सीधा सीधी प्रभुक दिस सँ भेटल अछि, कोनो मनुख हमरा नहि देने छथि। खतना बालाक लेल सुसमाचार आर आ खतना नहि कयल गेल लोकक लेल एके सुसमाचार छल, एहिमे कोनो फरक नहि रहैक। अर्थात सुसमाचार सम्पूर्ण मनुख जातिक लेल एके तरहके थिक। किएक तऽ बहुत बेर लोक एहि तरहक कथाके पसारि दैत छथि, हल्ला उड़ा दैत छथि कि अपना लेल किछु आर आ दोसराके लेल किछु आर सुसमाचार लोक प्रचार करैत छथिन। एहिठाम जाहि लोक सब पौलुसक लग आयल छलाह ओतऽ एहि बातक समाद ओ दऽ रहल छथि। पौलुस सुसमाचारक सुना रहल छथि। ओ सब सामान्य लोक छलाह। हुनका लग जतेक लोक आयल रहनि ओ सब केओ वएह सुसमाचारक सुनि रहल छलाह जे सुसमाचार वास्तवमे सुसमाचार छलैक। पत्रसक लोक अर्थात अपन लोक सेहो एहि बातक मानबाक लेल पहिने तैयार नहि छलाह। पत्रस अपन लोक यहूदी लग जेबाक लेल नियुक्त कयल गेलाह वा नियुक्त कयल गेल रहनि, मुदा के सब खतना वाला लोक छलाह एहि बातक विश्लेषण अब करबाक कोनो विशेष जरूरत नहि थिक, किएक तऽ सुसमाचार एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि कि हमरा सबके की करबाक अछि। जे पत्रससँ खतना कयल गेल मे सँ प्रेरिताइक काज वा प्रभाव रहैक ओ कराओल गेलथि, वएह हमरासँ सेहो दोसर लोकमे प्रभावशाली काज करौलथि। एहि बातक अहाँ पद 8 मे देख सकैत छी। जे पत्रससँ खतना कयल गेल मे सँ प्रेरिताइक काज बड प्रभाव सहित करौलथि, वएह हमरासँ सेहो दोसर लोकमे प्रभावशाली काज करबौलथि। एहि बातक अहाँ पद 8 मे देख सकैत छी। एहिठाम काजक प्रभावक ऊपर जोर देवल गेल अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जतेक काज खतना रहित लोक कयने छलाह ओतबे काज खतना सहित लोक प्रभुक लेल कयने रहथि। तहन दुनूमे फरक कतऽ भेलैक? जे केओ प्रभु पर विश्वास राखैत छथि, जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगी दऽ देने छथि, हुनका लेल प्रभु वएह छथिन। किएक नहि अहाँ कतौक रहू, किएक तऽ सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रभु यीशु मसीहके बड नेह छनि। तैं हमरा लोकनि देखैत छी कि दुनियामे समस्त जातिक लोक, समस्त देशक लोक प्रभुसँ प्रेम राखैत छथि। हुनका लग एहि तरहक कोनो भेदभाव नहि छनि। एहि बातक साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि। आ जहन पत्रस सुसमाचारक सुनाबैत रहथि तऽ किछु लोक एहि बातक बताबैत छलाह, आ जहन साधु पॉल सुसमाचार सुनाबैत रहथि तऽ किछुओ लोक बचैत छलाह। ई दुनू एके सुसमाचार प्रचारक प्रभाव छलैक। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि पत्रस जेना सुसमाचारक प्रचार करैत छलाह आ किछु लोक बचैत रहथि, ओही तरह जहन साधु पॉल सुसमाचारक प्रचार करैत छलाह तऽ किछु लोक बचैत छलाह। यह बात आजुक संदर्भ में परिलक्षित भऽ कऽ सन्मुख में आबैत अछि। यह बात अब अहूँके बुझबाक अछि वा हमरो बुझबाक अछि। अब एहि सिद्धांतक अनुसार जे कथा हमरा लोकनि सुनि रहलहुँ हेँ ओ प्रभु यीशु मसीहके जीवित बात थिक, प्रभु यीशु मसीहके जीवित कथा थिक। मसीहके कोनो काज आ तकर प्रमाणक जरूरत ओहि कालक लोकक लेल नहि रहैक। तहन साधु पॉल हुनका सभक स्पष्ट कऽ देलनि कि आत्माक जे फल अहाँके भेटल अछि खतना रहित लोकक लेल, वएह आत्माक फल खतना सहित लोकक लेल अछि। एहि तरह प्रभुक ग्रहण करनाइ आ तकरा बुझनाइ दोनो बात वएह थिक। अहाँ कतहु रहू, कोनो देशमे रहू, कोनो भाषाके बाजू। यएह बात हमरा सब देखै छी कि साधु पॉल एहिठाम एहि बातक समर्थन करैत छथि कि अहाँ अपन सेवाक प्रतिफलमे कतेक नीक रीतिसँ जोड़ तोड़ कऽ रहल छी, अर्थात सेवाके साथ अहाँ जोड़ लगा रहल छी कि नहि। एहिठाम इएह भेल कि जँ सेवाक साथ अहाँक जोड़ कनेक कम भऽ गेल अछि तेकर मतलब भेल कि सेवामे अहाँ कनेक ढिलाइ दऽ रहलहुँ हेँ। जहन ओहि कालमे अनुग्रहमे जे हमरा भेटल छल जेना ओ लऽ जाइत रहथि, तहन याकूब, कैफा और यूहन्ना जे कलीसियाक खम्भा बुझल जाइत रहथि, हमरा और बरनबासक सहजताक साथ दहिना हाथ दऽ कऽ अपनोके मिला लेलखिन जे हम दोसर लोकक लग जाउँ, आर ओ खतना कयल लोक नहि छलाह। एहि बातक हम एहिठाम देखैत छी पद 9 मे। तहन ओहि पदक हमरा लोकनि एक बेर देखैत छी अच्छासँ। हुनका जे बात भेटल छलनि जाय ओ ओतऽसँ जाइत रहैक, अर्थात जायमे यूहन्ना कलीसियाक खम्भा बुझल जाइत रहथि आर हमर बरनबासक आ सहभागिताक दहिना हाथ दऽ कऽ अपनोके मिला लेलखिन जे हम दोसर लोकक लग जाउँ आर ओ खतना कयल लोक, अर्थात खतना कयल गेल लोकक पास। प्रेरित लोकनि पौलुसक प्रेरिताईके मानि गेलखिन, अर्थात सहभागिताक दहिना हाथ। सहभागिता शब्द ग्रीक शब्दसँ आयल अछि, तकरा अहाँ ग्रीक भाषामे एना लोक कहै छथिन कोनिनिया, अर्थात अद्भुत जुक्ति करऽवला एकटा मनुख आ हुनका संगे संगति, एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। तहन अहाँ बुझि गेल होबै कि साधु पॉल कतऽ पठाओल गेलाह, अर्थात जतऽ लोक प्रभुक मानैवला लोक छलैक, जे सुसमाचारक एक बड महान पदमे महान भावनामे बताबैत रहैत, अर्थात सुसमाचारक जे स्थान मनुख जातिके हृदयमे रहबाक चाही तकरा लेल साधु पॉल प्रयत्नशील छलाह आर व्यक्तिगत संगति कऽ कऽ सर्वोच्च भावके दर्शा कऽ मनुख जातिके एहि बातक ज्ञान ओ दऽ रहल छलाह। एक अर्थ भेल अपन बातक प्रभु यीशु मसीहक द्वारा बतौनाइ, अर्थात यीशु मसीहमे भऽ कऽ हुनक बातक बतौनाइ। आब तऽ अहाँ बुझि गेल हेबै स्पष्टताक साथ। हमरासँ मात्र ई बाजल गेल जे हम खाली गरीबक आ सुधारलियैक, हम एहि काजक करब स्वयं सेहो प्रयास कऽ रहल छलहुँ हेँ। एहि बातक अहाँ पद 10 मे देखैत छी। पद 10 के एक बेर हमरा संगे अहूँ देखियौक। हमरासँ मात्र ई बाजल गेल जे हम खाली गरीबक सुधि लियैक, हम एहि काजक करबाक स्वयं सेहो प्रयास कऽ रहल छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम 10 पदमे बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। अर्थात ओतुक्का लोगक पौलुसक ऊपर अतेक विश्वास भऽ गेलनि, ओ सब कहलथि कि साधु पॉल एहि बातक बड नीक रीतिसँ कऽ सकैत छथि, गरीब लोगक सुधि हुनका छोड़ि कऽ आर के लऽ सकैत छथि। अर्थात साधु पॉलक ऊपर हुनका सभक विश्वास अब आगाध भऽ गेलनि। ई कोनाक भेलैक? किएक तऽ यीशु मसीह आब साधु पॉलक जिंदगीमे आबि गेल रहथिन। आ तकरा बाद साधु पॉल यरूशलेमक कलीसियाक गरीब प्रचारक हेतु आ हुनका लेल काज करनाइ आरम्भ कऽ देलखिन। यरूशलेमक कलीसियामे जतेक गरीब लोक छलाह, जतेक गरीब प्रचारक सब रहथि, हुनका सभक लेल ओ काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। एहि बातक अब हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, एहि बातक हमरा लोकनि देख सेहो चुकलहुँ हेँ। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।